बड़की के जे पठेलियै खेतसँ कहलियै जा कऽ ओकरा अढ़ा दह देखा दिअ करऽ दिअ ओ कतऽ गेल आ तू एना कऽ 5 रुपया मरचाइ लऽ आन छै ओहिना कऽ तरुआ मरचाइ उतारै छ हँ कि दुइ खपा लोक करै छै हँ बड़की कतऽ गेल छै? गेलन सुतै लए। सुतै लए गेल छ? ए बड़की, कोना गेली तू? एना निकल तऽ। हाँ माँ, बाप की रे, भेलै? कखनी पठेली तोरा? सवेरे खेत से पठेलियै ने हमे जे ओकरा देखा देखा दिया, अपन ओ करतै लब धब। कनिया छै, ओकरा नहि होइ छै, नहि फुरै छै। बाजार शहर के लड़की छै, ओ कुछो कुल्हा के मरम नहि बुझै छै। हैं? तऽ हम तऽ सिखा देलियै कनिया, सिखा देलियै ने। हैया भकर भकर आँचो लगबै के नहि लुरि छै। हैया तरकारी उतारल छोड़ि देलकै, मरचाइए उतारै छै। हम सिखा देने रहियै माँ, कते मरचाइ सिखा पाछू से ने देबै। भूजल जैतियै। की जाने की करै छै, की देख के करलियै एकरा बियाह, एकरा से बेटा के। आ तोहाँ की करै छली? हम धान रुकि केलियै, हम पठेलियै जेना तेना। हम एलियै तऽ बैठ के सिखा सिखा देली। चूल्हिए निपलकै एक घंटा से, चूल्ही निपै के ढंगो नहि छै। की कहै छै, तरकारियो उतारबी, ओना फरनो उतारबी, आ आँचो देबी। ए तोरा एको रत्ती कुल्हामे आँच लगै छौ? भकर भकर ई जारना राखल छलै, ई जारना दै छी एना कऽ, खड़ देबी एना कऽ, जारना देबी तब ने एहिमे धरता। बड़ टका पर भूललियै ना तै भोगू ना। साला चल जेतै कुल्हामे आगि। कहैत रहे हमर छोटकी पुतै के पका के तऽ भरि छिपा खाय तरुआ भुजुआ सब देती। नहीं तहन सैटा हमरे कपार खाइ लए एलऽ हँ। एक दाइ खेलियै भोरे, भूख से जान जाइए। कहलियै जाइ छियै भेन गेलै तऽ भनसा दू दू टा भीड़ल छै, खेबै। हमरा केना कहैत रहियै जब बड़की पुतोह कुछो नहि करै छै, छोटकी एते ना देते हमरा खाय लए छिपा में अगाड़ी अइया में रे, लाबि एक दिन कऽ। तोही भीड़ के क्या लेती तऽ कोन पर देखी जा जेती। पर हमरा दूसैत रहियै ने, आब भोगू ने, आब देतो धीपल धीपल लए कऽ जन में, जन में जेबै तऽ कहलियौ लए तऽ कऽ एकदम जायत। बाजार शहर के लड़की छै, ओकरा कुछो नहि क्या लै। बान्हि कऽ लए कऽ जायत एक छिपा के रस्ता भात। रस्ता सीखते तब ने कोनो हेतै। हमरा बड़ गजन के लिए ठीक। आब अहाँके हालत होइया एहने, चूहा कूदत आ पेट में चूहा। आब की नहि साइद हेत देलक अहाँके? हमरा ई सब घर में साइद देलक, खाइ बेगे मारि देलक। बड़ दुसैत रहे हमरा, कहैत रहे, "आ, छोटकी पुतोह हमरा खाना एते छोड़ ले ना उतारिया।" कपड़ा खींचते, भनसा कए के देते, खेत जेबै तऽ छिपा के छिपा या भात मुरै लए के के ए, देते, तोरा कहने रहियो ने याना के उतारिया। खुद्दी के रोटी बना ए, देते, एकदम एकरा मुरै धिपल के धिपल लोक की देते खपा करै छै, आ बैगन के याना के, चटनी नान के उतारै छै याना याना ओहिना याना, लुरि याना, सिखाते याना, सिखाते याना। दिन चलि जेतै। हैं? खेत में आ ई कोन काम की करै छै जते उतारली? करेला कहै तऽ बाप घर में तऽ सिखने नहि छै किछो। भनसा भात, भनसा भात करे वाली भए गेल। हम तऽ कुछो नहि लुरि सिखेली। बाजार खसा देबै घर में, हम पका ना खाय ला देबै सबको। सब दिन तऽ तू ओतबे कहै छ, बाजार खसा देबै। हेतौ तऽ ई घर के यासर छोटकी कहि देबै। ए उठ। खुद्दी के जो रोटी तहूँ- पका के देतै खाय ला, खा न। जो घर में खूब खा। जाइ छै ने, तहूँ जो सुति रहिए, हम अपने करबै कुल्हा ल। जो ल, जेना हम कहियो केने ने छियै कुल्हा ल। भनसा देखबै छै हमरा ई सब। भनसा देखी, कते कते मोट के उतारि देलकै हँ। अपने करबै, अपने खेबै। एकटा इहो छौड़ी सात अंगना बुलैये ने जाइ छै। हे गे, कोना गेलही गे? आ इहो छौड़ी के, अहू छौड़ी के ससुरा मे दशा हेतै, भनसा नहि भिड़ै छै एहने। कथी गजब भेलौ माय गे? आइ गे, जकरा दुईटा पुतोहु रहतै घरमे, एकटा जमान बेटी, तकर माय कुल्हा ले जेतै रे। कतऽ गेलौ तोरा आर के दिमाग बुद्धि, कतऽ गेलौ? एने ओइ टोला में भौजी बोला ले। अरे भनसा कर, हम जाइ छी। जो हम बुझली? करै छी। स्कूल नहि जेबौ? स्कूल ले जेबी, करबी तब ने खेबी। तऽ जेबी, उ सब नहि देतौ क्या के खाय लए। ओकरा भरोसे नहि रह, नहि पढ़ सकबी तू ओकरा आ भर ओ पर नहि दुनू रह। टा कथी करै छौ? एगो डाह ओकरा डास ओ मरै छै, ओकरा डास ओ मरै छै, आ तू भूखले स्कूल चलि जाइ छी। चौरी से हमहूँ आबै छियै, ओहिना पटपटे रहै छी, बुझली? भनसा कऽ हमहूँ खाय लेब, चौरी चलि जायब सब दिन, तहूँ खा कऽ स्कूल चलि जाउ। ओकरा आर भरोसा नहि रह। तू स्कूल नहि करऽ सकबी, काल्हि तोरो ससुरामे दशा हेतौ। चल। हेतै, भनसा हम कर। काल्हि से ना अपने भोरे भनसो उठि के सीख, करबै। चौरियो के काम सीख आ पढ़बो कर। हेतै। देहात के भेली। हेतै। ओकरा आरके बात में इहो देख ढब केना रहै छै। जे दिन आब ससुरा से जे बियाह कए देबो उल्हन तऽ हम तोरा हमे तुरन्ते बटिया हम हेतै माय गे, सोच नहि के उड़ान आबि आबै देबो। जाइ छै तरकारी उतार ले, जल्दी भनसा कर। हेतै। हम देखै छियै ओना घरमे। हेतै, जो। नमस्ते दर्शकबिन। जेकरा घरमे दुईटा पुतोह रहते ओ साउसके दुख होबऽके चाही। ओकरा तऽ साउस एहन होइ छै, माँ बाप जे जनम दै छै ओहिसँ भी बड़का होइ छै साउस ससुर। तऽ ओकरा सेवा करलासँ हमरा अहाँके बहुत मीठा नेबा भेटै छै। नमस्कार। नमस्ते दर्शन। आइ हम नैहरामे आइ करना रहतै सब चीज लुरि सिखने रहतै, ससुरामे आबि कऽ हमरा एते दुःख नहि अयतियै। नमस्ते दर्शन। आइ हम चलि आइ हम छियै तऽ हमर मायके एते दुःख होइ छै, 2टा पुतोहु छै, तबो आइ हम चलि जेबै तऽ हमर मायके कते दुःख हेतै, लेकिन 2टा पुतोहु छै, दुःख नहि होबाक चाही। नमस्कार। जहिने एकटा बेटा वाला के दुख तहिने 4टा वाला के दुख बराबर छै। बूढ़ में कुल्हा पूजा करे पर ई विश्वास करू। मगर ठीक छै, अहाँ सबके केहन मनमे लगैए कहू तऽ? अपना अपना घरवालीके जे कहबै हमर माय बूढ़मे जे कुल्हा पजारै छै, ठीक वाला बात छै? हमरा लोक की कहत? एहन एहन नहि होइके चाही। नमस्ते।